देबै। तऽ एहिमे कहै वाला की बात छै भौजी? हमर कनिया हमर कपड़ा खींच देतै, हम अपना कनिया के कपड़ा नहि खींच देबै? हमहूँ अपना कनिया के कपड़ा खींच देबै, साजा साड़ी ब्लाउज। किया चाचा, तोरा लग सामान नहीं छा? किया बकरी ब्याह देता? जो तोरा मौसी के अनहरिया में अगरबत्ती बार के खोजियो, खाली गंदा बात बजै छै। चुप ले। और कोन कोन काम कऽ लै छियै? हम खेती बाड़ी के साथ साथ बकरियो बहा आबै छियै। यौ, लड़का बकलेल ढहलेल छै की? रे कर फुट्टा, एहि लड़की वाला से हमरा बेटा के बियाह सेट करा, नहीं तो हम ही दोसर बियाह कर लेबो। अहाँके लड़का ओकरा के कनि कम पसंद छै। जब अहाँके लड़का नहि पसंद छला, तेहन बात बजलियै किया? अहाँके जेहन लड़का यऽ ने, ओहि सकल पर तऽ लोक 5000 रुपया नहि देत, अहाँ 10 लाख के सपना देखै छियै। ई हमरा दूरा पाबि कऽ हमरे बेइज्जती करत? चल मर तोरा।